चल ना कते चरबी चल ना देबो तऽ लादि मे खैह सबटा दिन लगवा सब तहिना हमरा करे तहिना माल जाल हमरा एहि जाड़मे हमरा जान मारि देने ई भैंस माल बुझलिही बजर खसुआ छै दिन लगुआ से धान माल रखते धान माल एहि जाड़मे हमर सएटा माल जाल हमर भैंस हमर एकदम पाँच भए गेल दूध आइ काल्हि तोड़ि देलकै एकरा खेनाइ नहि होइ छै अले खो खो अले खो सूपेमे खेबै हेबे ले खो सूपेमे खो बजर खसुआ सब नहि तऽ दिन लगुआ सब रे भैंस माल वही ना होइ छै कते मच्छर माछी जाड़मे देखै छी भैंसके एकदमसँ देखै छी एकदम रुइया भुटकै छै एक घूर कर नहि करतौ अपने टा जाड़ होइ छै माल जालके दुख बुझै छै हैं बजर खसुआ नहि चल दिन लगुआ सबके धान माल रखतै ई सब एक हम लाख के दुआरि पर भैंस हमरा आइए हम सबटा के हम नाना गाम के पेड़ा घर में हम देखा दै छियौ सबटा जाड़ में ओढ़ि खा लेलक एकदम ब्लैंकेट सिरक ओढ़ि लेलक पड़ि रहल माल जाल मरत जाड़ में थर थर कापत भैंस दूध खाय ला छाली आ दही खाय में के सितुआ चोक रहैया आ भैंस एहि जाड़ा में दूध तोड़ि देने छै अरे को ए कुटी देने छै ओहिमे कथी कथी करै छी गे कुटी देने छी कहाँ खा छौ कुटी रे देख दे ना दिन लगुआ नहीं तर जो जो भाग जो जो ने छिन से जो ने की भेलो तोरा से एना ओना करै छी धान माल नहीं सोहाय छौ तऽ जो ने धन माल नहि सोहाय छै ए तोरा एहने रहै ए एने या एहने रहै भैंस का दशा ए जाड़ में हम एती बेरा पड़ि गेलियै देखी तऽ परू के दशा भैंस भैंस के दशा केहन छै एकरा कारी छै एकरा गोर बना देबै उजर बना देबै अरे लाइट गेलै हड्डिए टा छै भैंस के दू डिब्बा दूध कम कए देलकै 2 लीटर हैं तऽ बाजार से मांस कीन कऽ माय के देह में ओकरा साटि दही मोटा जेतौ एकरा खाय लए देती कुटी काटि कऽ घूर धुइयाँ मच्छर माछी में खा गेलै एहिमे धान माल रहतौ एहिमे खा लेते छै लोग की खा लेते छै एहिमे धान माल रहतौ भरि दिना चरबैते रहै छै तब हरदम किलो केँ केँ करिते रहै जाइ ने खोली ने मटकुरी में दही ताकऽ जाइ छी आ लोहिया में दूध छाली कतऽ से तऽ लगै छै तऽ खेबै नहि बदलि आनबा तऽ ओकरा खियाबी तब ने ओ लगता आ खिबै नहि छै नहि देने छै अखनी खाली किछो अपना एक छान खेनाइ नहि होइ छौ तऽ तू थारी पटकऽ लगै छी देखी तऽ सूप का गुंडा देने रहियै ने खाय लए हम देने रहियै कि तू देलही हैं बकलेल हा सब से हमरे अंगना में एल हा काम नहि कोनो भेटतौ ओहिना लुरु खुरु लुरु खुरु करैत रह बात से सकै नहि रहियै हम कहै छै लोक कहै छै बकलेल छै ई तऽ तेहन घटियल छै जे छेबे केली को बहु नहि कहतौ ओकर जे एक चूरू पानि दै छै भैंस मालके कनि घूर धुइयाँ कए दै छै मच्छर माछी देह गरम रहतै जाड़ा महीना माल जालके अपना खेलकै गरमेलै ढल एहिमे घूरमे दै लए लाबै छी ई तऽ बरद के दै छियै कतऽ गेल रे बाबू गो अब तुरंत आयल गेल रही तऽ माल का कहने रहियो भैंस का खोल देले किया ने खोलली कहलकै लव लौकार आ बूढ़ बौका बाप के कही बाप के कहतो कही ना जन्मे ना छै देखी ना बकलेल हा कतऽ कहाँ से अयले है अखनी सब भरि सारा भैंस एकदम हमर पाँच भए गेलै 2 लीटर दूध तोड़ि देलकै भैंस खोलैया तऽ 2 लीटर तोड़ि देलकै ना तऽ तू 10 लीटर जोड़ि दही अरे ओकरा खाय पी ले देबही गुड़ धुआ गरम रहतै ओकरो भरि पेट खेतै तब ने भरि मन दूध देतै रे एक डोल के दुहै छलियै आब एतनी के दूध होइ छै एतनी के कहिया मरबी तू कहिया मरबी ना तऽ मरबो ना नहीं या ओना या या ना या ना आइ तोरा ओहि घूर में के मूड़ी मचारि के हम आइ घोसियाबै छौ घूर में बौ कतऽ गेलौ आइ सबटा के मूड़ी घोसियाबै आबै घूर में भैंस हमर थर थर कापै छल जाड़ से कोनो से आबै छै देखै छियै माल जाल ओना टुक टुक ताकै टुक टुक अबे ताकतै नहि तऽ की करतै सुति रहतै तोरा जोका सिरक ओढ़ि कऽ ये चलू ना घूर भेल ते घूर आइ तापै चलू ना चल तऽ चलू चल घूरे में मूड़ी घोसियो कथी ले मुड़ी घोसियाबै घोसियाबै ठंडा छै आ झरका के मारि देबो कथी ले मारबै डर लागि कतऽ घूर करे लगा एकरा जो खाय ले दिहे जखनी खेतै तखनी शांत भए जेतै जो हे रुकू हे बहुते दिया ठंडा गेल छै तापै दिअ ठंडी मारि के लव लौकार आ बूढ़ बौकार एकरे तऽ हाथ आ गोर ठहरै छै हे देखी हे देखी केना केना कहै छै लुची उड़तै कहीं ने धुइयां लगा दे ने माल जाल के धुइयां को मच्छर काटते बाप रे बाप कहियो ने कते कहियो बढ़ि गेलै ये। बियाह करै छै हैं खो खो ना माले जाल के सुता खाय ले जो ने दिए गए को जो ने गफाड़ीस खाय ले दिए शांत भाई दे जो चलू ये खाइ मारै छै हमरा देखी इहो ताकै छै जे चलू मारै ने छै खाइ ओकरा ला। की करै छै को नहि मारै ये छै ई तऽ अपने धुन में लागल ये हमर बात ताकै सुनबे छै। न करे छै कोनो ना गे जो खा लिए जा खिबै छै ने माल जाल के ओकरे चिन्है छै देखै छियै हैं? हल्ला करै छै तऽ ओकरा मुँह में बोली नहि छै लेकिन ताकै छै जे बुढ़िया के मारै छै कि की हां कहै छै हमर गिरहतनी छै महात्माइन खिबै छै घूर धुइया करै छै गोबर करसी उठबै छै तब ने ओते चिन्है छै डिरिया लगलै दुआरि पहिले तऽ जो ने खाय ले दिए ई तऽ अरे हमर बात नहीं सुनै ये कही ना खुशा चलू खाय ला आ जो खाइया तोरे और नहि खेबै हम है चलू ने म्या नहीं झगड़ा करू ने चलि गेल रहियै कनी हमहूँ ओना ब्लाउज दै लए ब्लाउज बलौज वाली रे मार, नैहरा में मार, नहीं मार। पीने रही पीने रही ना बाप लग देखने रही ना नैहरा में बलौज वाली के यांगी वाली नहीं रे साबुन म्या चलू ने सबके बाद भागल हमरा घर में कोढ़िया कोढ़िनिया सब भए गेल चलू ने कर के देब कोढ़िनिया बे जोन खा लिह जोन हमर भैंस माल भूखले या दुआरि पर हम दै छै भैंस माल के कोनो कुटी सही अबै संगे तऽ हम कुंडा देबै कुटी देबै पुआर देबै घूर बाजार से करबै 2 किलो चूड़ा या 2 किलो दही दही ने खेतो माल जाल का रे भैंस माल जहाँ खेतै सएह ने देबै ओ तऽ खाइ छै लार कुटी घास गुंडा चक्कर खैर ओ सएह ने खेतै मुर्गा मांस दही ने रैन के खेतो तब तैयार है ये तो आबू तऽ चुपू ने ये बहू का यार का घर नहीं में बहू खेतौ आ लोहिया लोहिया दूध हेतै छाली तऽ खेतौ एबरिये तऽ पता लागि जेतौ आब 10 दिन में महियो बिसरि जेतै हम दै छी मही के सब चीज आनि कऽ 10 डिब्बा लगै छलै ओए 5 बा, डिब्बा अपने धियापुता झुंड में खाइ लागल छै। छै। पाँच डिब्बा बेचबो कर छलियै खैर आबै, चोकर जो आबै। ने खाई हो गे जाय जाय कर देलक पैसा दिमाग पूरा खराब कए देलक नहि जे एकरा पकड़ जो ले तोरी कुछो ने बुझे एकरा पकड़ कपार हमर फाटै चलू ने म्या खाय ला हम करै छी काम और रो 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 ब्लड प्रेशर जचलिए कल हाय छु किलो तोरे हाय भए भए गेल गेल छौ तोरा बोह के भए गेल छौ हम अंगना में आबै छियै देखै छियै तऽ हमर कपार हमर ई मन के फाड़ि लियै कपार के फाड़ि लियै ना के मरि जा ये है भए गेल छै लौ वाला के दवाई आनि के घर दियौ दुआर में मरि जा हमे गो देखी केहन हमर महे चल एकरा नून पानि पिया ए, एकरा चलू, नून पानि पिया चलू पानि पिया के बैठ बैठ ले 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 हम बैठै छी दै छी पानि आनि और कऽ नून पानि दे दे लाओ हेते ब्लड प्रेशर मारि देलक हमरा ई धन माल कते कठिन से होइ छै रामलाल 1 लाख में भैंस लेने रहियै हैं आब हमरा ओते पावर नहि छै कुट्टी काटबै एकरा खैर लाबै देखी चोकर त त लाबै। गुंडारू छिड़ी दे हाँ, फ्रेश मन लागै खूब छै छुटै छी कहबै तऽ रे बड़ी कठिन से धन माल होइ छै एहि भैंस के 4 टा पारी पानि दे बेचल ए पानि दे एकटा पारी बेटी के देलियै अरे बाप रे हाँ? बाप नून धए देबै एहिमे गौ, देली ना देखै आनि कऽ दै छी भगवान हमर ले चल हमरा मरि जा हम ने जीबै नहि धन माल हम देखबै लिली सोहो कहिया देबही जे भोजो आरू हेतै बढ़िया तरकारी रिनबै हाँ ई भैंस आरू जे छै से हमरा गारि सुनेली ना एहन ठीना बेचबो जाकऽ मने ठंडा भए जेतौ चिन्है छी हमरा जितना 5 पैसा में बिकबी तितना 2.5 पैसा में बेच देबो कुट्टी खेले नहीं गेलै मसा रह जा मरऽ दे बुढ़िया के तोरो आर के हम खाए बगैर मारि देलू ये पानि मे नून कनि धए अरे पी नहि पियै या हाँ पिया दियौ नीक से पिय हमर बात सुनैया ई धन माल देखै छियै ने है। लिली बिली लाला पट्टी वाली काकी एहिठिना से साग भुजना छै माय के साग बेसी पसंद छै अपना नहि करने छै आइ आ मरचाइ तरुआ करने छै अथी सकरा वाली खा लिया काकी रे। ना ना अभी तऽ दिए खाय लए बढ़िया से कपार हमर एकदम भांगै धन माल देखै छियै काम करू ने भैंस हमर एकदम लद लद करे माछी पिचड़े से हमर भैंस पोंछ भए गेलै हैं दूध भी कम कए देलकै 10 डिब्बा 12 डिब्बा लगै छलै 5 डिब्बा बेचियो लै छलहुँ 5 डिब्बा खेबो करै छलहुँ जिम उमे जाइ छल धियापुता पोसल जाइ छल ओकरे दूधके बेच कऽ हमे खैर लाबै छलहुँ चक्कर लाबै छलहुँ कतहु कुछो नहि हैं ओकरा बोली नहि छै ने तऽ तोरा आरके उठा उठा पटकै छियौ दुआरि पर तऽ बोली नहि छै तऽ बचि गेल छी नीमू धान छै ओकरा बोली छेबे नहि केलै जे हमरा भूख लगलो हमरा प्यास लगलो जे कहतै जकरा दुआरिमे धान माल कलपै छै ओकरा भूख लक्ष्मी पियास एतै। लगलो तखनी से कहै जो खा ले किया ने खाइ छी रे भैंस दए कहै छै रे बकलेल आ, भैंसे भैंसे ए ओहि करैत दिन करैत एलियै भैंस के भरि आइ काँची लोर एकर मतलब से भैंस माल हमर कानै छै रुमाल किन दे ना भैंस का कांची या लोर पोछ तू रुमाल किन दे ना रुमाल कीन देबा कांची या कता लोर गेला बुद्धि भरि भरि राति हमर धान माल माल कानै छै बैठ कऽ। अरे भाई, सर्दी के समय छै तऽ कांची हाँ। लोर खसबे कर छै भैंस के। ओकरा कांची आ भरि दिन लोर खेनाइ नहि होइ छै आ बोली छै ने जे कहतै। भरि राति काछरि काटि कऽ कानि कऽ ओ भैंस। तऽ एकटा गमछा कीन ने, गमछा गान मे बनि ले, कांची लोर पोछि। कीन देबै रे? ओकरा बोलिए ने छै जे कहतै हमरा भूख लगलै तब देबियै, कहतै खेबै तब, जकरा बोली नहि छै। चलू ये। पानि लगतै तब दही ने देतै। खाय ले एकरा ई दे, कोनो कर्म के नहि। टाइम कर राखि देलहुँ, जाबे टाइम दिन पर बनैया। भैंस के जे पानि पड़ैया, दुआरि पर खुट्टा पर चाउर घुमैत रहै रे छै। खा ले ने, बुझि गेलियै, आब देबै खाय ले सब दिन सँ। ए, हमरा जा रहै छै, बुझलियै? भैंस के तऽ लटा टाइम देली तऽ अपन तहन। खियाम बोलो छ कर के राखि देने छी, ठंडा आबै नहि छै अखन। मुँह कहै छै घर लए जो, धीरे घर लए धीरे जो। दूध के कम भेलै, भैंस के खेनाइए नहि होइ छै, अबे दूध कम टॉपर भेलै। वाली, अबे टॉपर खोलि ले टॉपर। कहलकै ठंडी चाहिए। नहरा में जो खा कहलकै लियो। घर में भुजी भांग ना आया। चलू म्या, चलू, हट चलू। जो वाला नहीं, हम नहीं खेबै हमे। देखै छियै, चलू ने म्या। हमरा नहीं काम चलू ने। सुनै सुनै बहिर भए गेलौ। चोखनी नहीं खेबै, हमरा पेट में दुखाइया। ए, हमरा बुते अहाँके माय के खियाल नहि हेतै, बुझलियै? खियाओ अपने। बड़ बजै लए आबैत रहै छै, भरि दिन बजबैते रहब। बस बस चल आइए, आबे के रहै छै। कनिया। है नहीं जेबै हमे, जो जाइ जो जो, हमरा नहीं बजा कोई, हमरा कपार। अगे आइ दिन से महल जाल का दुई टाइम हम खाइ ले देबो, साँझ आ भोर, तू टेंशन नहीं लिया। गौ नहीं चरबै लए जाइ छौ, नहि कतौ खोलै छौ जे माल जाल लड़ल बुलल चरल पानि पीलक आयल, खैर कुट्टी चोकर देलक, भरि मन कौन खेलक। सा भैंस का खोल का वृंदावन ला जेबै या। गौ एतनी महन लगलै या एतनी दूध लगलै गौ, केना के हम ओहि 1 लाख के धान के हमे दुआरि पर राखने छियै, 50,000 ओहि लऽ कऽ कमबै नहि छियै तऽ की हेतै? राखि कऽ हमरा की हेतै? तो बेच दे। 3000 रुपआ बोरा ई खैर आबै छै, हँ, 2500 रुपआ चोकर आबै छै। खाइ जाय सका चोकर सब घरमे आ बैठल रही। दुनिया ना कतऽ जेबै रे? नहि जेबै हमे, हमरा छोड़। चल, ई तऽ मन ठंडा है जो। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली, और जँ अहाँके जनकपुर वालीके वीडियो यानी कि रामलालके वीडियो, दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ, और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ, आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।